गोला सौराके मिथिलाके बैसारमे अहाँ सभगोटाके फेरसँ स्वागत अछि। आजुक वीडियोमे फेरसँ हम अहाँ सबके बीच एकटा छोट किस्सा लऽ कऽ आबि गेल छी। ई किस्सा नहि, ई अपन समाजक एकटा सच घटना अछि, जेकि हरेक इंसान अपन घर या अगल बगल होइत देखै छियै, मुदा चुप्पी साथ नहि रहै छी। तऽ चलू ई सच्चाइ घटनाके अहाँ सबके बीच प्रस्तुत करी। एहि किस्साके जे टाइटल अछि ओकर नाम अछि राधाके अन्तिम चिट्ठी। तऽ राधा अपन जीवनके अन्तिम समयमे एकटा चिट्ठी लिखने छथिन। तऽ चलू पहिले चिट्ठी सुनी, ओहिके पीछाके कहानी जानी। आब हम एकदम थाकि गेल छी। चेहरा पर झूठ मुस्कान के साथ जिनाइ आब हमरा लेल बड़ मुश्किल भऽ गेल अछि। बहुत दिन कोशिश केलहुँ मरऽके, मुदा कहियो अहाँ माँ बाबूके चेहरा तऽ कहियो हमर माँ बाबूके चेहरा तऽ कहियो तीनू बौआके चेहरा सामने आबि जाइ छल। मुदा आब हमरासँ बर्दाश्त नहि भऽ रहल अछि। हम अपन तीनू बौआके अपन नैहर भेज देलहुँ हेँ। बाबाके पाँचम बरखी छलनि तऽ छोटका भाय लेबऽ लए आयल छलै। बड़ जिद केलक हमरो चलै लेल, मुदा हम नहि गेलहुँ। हमर अपन जीवनके बहुत बड़का सपना छलै जे हम सुहागन मरी। आइ हमर सपना पूरा भऽ रहल अछि। रे बौआ श्याम, हम तोरासँ माफी मांगऽ चाहै छियौ। एतेक छोट उमरमे हम तोरा पर जिम्मेदारी छोड़ि कऽ जा रहल छियौ। अपन दुनू छोट भाय बहिनके ध्यान रखिहें आओर हमर हमर छोटकी गोलकी बेटीके खूब पढ़बिहें लिखबिहें, ताकि ओकर जीवन हमरा जकाँ बेकार नहि होइ। आओर अहाँ अहाँ अपन ध्यान राखब। भऽ सकै तऽ अगर केओ मिल जाय तऽ बियाह कऽ लेब। हम भगवानके पास जाकऽ अहाँके बढ़िआँ स्वास्थ्यके कामना करब। अहाँ अपन जीवनमे खूब तरक्की करू। अहाँ आओर सिर्फ अहाँके राधा। तऽ राधा जी इएह अन्तिम चिट्ठी लिख सिरमा तरमे राखि कऽ बगलवला अलमीरासँ जहरके शीशी निकालैत पीबैत आओर सब परिवारके साथ खिंचेलहा फोटो सीनासँ लगा कऽ आओर गाना गुनगुनाइत, मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ। अपन जीवनके अन्तिम पलके किछु क्षणके उल्टा गिनती गिनऽ लागै छथि। तऽ इएह छलै राधाके अन्तिम चिट्ठी। मुदा राधा ई अन्तिम चिट्ठी लिखला कैला? तऽ चलू एहिके पीछाके जे पीड़ा या हुनकर जे कहानी छनि से सुनी। शनिवारके दिन रहै छै, भोरे भोरे 5 बजे सूरजक पऽ फटऽसँ पहिले राधा स्नान कऽ पीपर गाछमे गुड़ तेल आओर पानि चढ़ा कऽ आबै छथि। जहिना अङ्गनामे आबैत अपन आँचलके दुनू हाथ फैलेने आँखि मुनने सूर्य भगवानसँ अपन पतिदेव आओर अपन बाल बच्चाके दीर्घ आयुके कामना करैत रहै छथि कि अतबामे पीछासँ आवाज आबै छनि, कते देरसँ जागल छी, अहाँके नहि देखाइ दऽ रहल अइ की? आइयो चाय नहि मिलतै की? फेरसँ देर कऽ रहल छी अहाँ। ई आवाज किनको आओर नहि, राधाके राजा बाबूके रहै छनि। ई सुनिते राधा कनिक तमसायल आवाजमे कहै छथिन, अरे की भऽ गेलै? हरेक दिन तऽ हमही अहाँके बना कऽ पियाबै छी, आइ अहाँ अपनेसँ बना लिअ ने। एहि तरहक जवाब राजा बाबूके खराब लागि जाइ छनि। हँ, अपन समाजमे अहिना तऽ होइ छै, पुरुष वर्ग कनिकबो ऊँच नीच भेलाके बाद अपन पत्नीके जवाबके बहुत दिलपर लऽ लै छथिन। एहि तरहके आवाज सुनिते राजा बाबू गुस्सा कऽ मुँह फुला कऽ बैस रहै छथि। पूजा खत्म कऽ राधा जहिना चायक कप देबऽ जाइ छथिन कि राजा बाबू खूब जोरसँ हाथ मारैत हुनकर चायक कप पर खूब खूब दूर फेक दै छथिन आओर हुनकर परिवारके हरेक इंसानके गरियाबऽ लागै छथिन। माय बाप, एतऽ तक कि मरलाहा दाइ बाबाके नहि छोड़ै छथिन। एहि तरहक आशीर्वाद तऽ राधाजीके जीवनके एकटा अहम हिस्सा बनि गेल छलनि। एना बुझू कि एहि तरहक आशीर्वादके बिना हुनका कोनो काज सुशुभिते नहि छलनि। राधा कनि मायूस भऽ कऽ दिनक काज स्टार्ट करऽ लगला। भनसाघरमे जाकऽ राजा बाबूके लेल लंच बनाबऽ लगला। इम्हर राजा बाबू ऑफिस जाइके लेल स्नान करऽ लागै छथि। कनिकबा देर बाद राधा एकटा हाथमे थारी जाहिमे दूटा रोटी कनि सब्जी आओर दोसर हाथमे लंच बॉक्स लऽ कऽ राजा बाबूके ऑफिस या काजमे हुनका सामनेमे आबि कऽ खड़ा भऽ जाइ छथिन। राजा बाबू तमसा कऽ फेर हुनका धक्का मारिते ऑफिसके लेल निकलि जाइ छथिन। इम्हर राधा दौड़ते दौड़ते अपन बड़का बेटाके श्यामके कहै छथिन, बौआ ई लंच बॉक्स ले पप्पाके दऽ अबही, बुझाइया पप्पा ई फेरसँ बिसरि गेलखुन हेँ। श्याम दौड़ते जाइ छथि, जब तक जाइ छथि पप्पा हुनकर निकलि गेल रहै छथिन। श्याम एक हाथमे लंच बॉक्स हिलैबते घरके वापस आबि जाइ छथि। लंच बॉक्सके डिब्बा देखिते राधा कनिक अपना आपसँ तमसाइते खुदके कोसिते कहै छथिन, की भऽ गेल, हम कैला हुनका पर तमसा गेलहुँ, जँ नहि बजितहुँ तऽ की भऽ जैता, कोनो देहमे छेद भऽ जैता की। राधा एते बजिते अपना आपके मायूस करिते दिनक काजमे लागि गेला। आब तऽ राधा अपन मनक बात ककरोसँ बतैबतो नहि छलखिन। हँ, किया तऽ एक साल पहिने जखन राधा अपन नैहर गेल रहै तऽ हुनकर बाबूजी आओर भाय 15 दिनके अन्दरेमे हुनकर सासुर छोड़ि आबै छथिन। हँ, अहिना होइ छै अपन समाजमे। एहि तरहक लड़कीके कोनो अपन घर नहि होइ छै जतऽ ओ चैनक नींद लऽ पाबैत। राधाजी अपन समस्याके समझौते केने बिना कहुना अपन जीवनके बिताबऽ लागै छथि आओर ककरोसँ किछु नहि कहै छथि, नहि तऽ ई समाज तऽ सबसँ पहिने हुनके पर सवाल उठा देतनि। भरि दिन राधा कतेको बेर अपन राजा बाबूके फोन करै छथि, मुदा राजा बाबू एको गो कॉलके जवाब नहि दै छथिन। भरि दिन राधा बिना किछु खेने छटपटेने अपन दिन गुजारै छथि। साँझ होइते राजा बाबू झुलैत झालैत एकटा हाथमे खूब मोट डंडा लऽ कऽ घर पहुँचै छथि। एहि दृश्यके देखैत राधाके 7 सालक बेटी दौड़ते कहऽ जाइ छथिन, माँ, माँ पापा फेरसँ आइ दारू पी कऽ एलखुन हेँ। ई देखते राधा अपन तीनू बच्चाके दोसर कमरामे जाकऽ बन्द कऽ जाइ छथिन आओर राजाके अपन दोसर कमरामे लऽ जाकऽ बैस रहै छथि। राजा बाबू एको बेर नहि पूछै छथिन, की भेल, कैला एते फोन केने छलहुँ, अहाँ ठीक छी, खाना खेलहुँ कि नहि। बिना किछु पूछने हाथमे का मोटका डंडासँ हुनका माल जाल जकाँ मारऽ लागै छथिन। जहन राधा खूब जोरसँ चिल्ला कऽ कानऽ लागै छथिन तऽ हुनकर तीनू बच्चा सेहो गेट पर के सामने आबि कऽ कानऽ लागै छथिन। राजा बाबू जहन लाठीसँ मारलासँ थकि जाइ छथि तहन हाथे पैरे जहन ओतबो थकि जाइ छथि तऽ पैरसँ मारि कऽ गेटसँ बाहर निकालि दै छथिन, जेना बुझू आलूके बोरा होइ। राधा तीनू बच्चाके गोदीमे उठा कऽ नंगराइते दोसर कमरामे जाकऽ सुति रहै छथि। राधाके जीवनमे आब तऽ एकटा अभिन्न हिस्सा भऽ गेल छल, जेना बुझू उठाना। जँ अहाँ ई कहानी या किस्साके एतऽ तक सुनि लेने छी तऽ एहि वास्तविक घटनाके बारेमे कनि आओर बता दी। पहिल बात तऽ ई घटना काल्पनिक नहि, वास्तविक अछि। ओ बात अलग अइ कि अपन समाजमे बहुतेको लोग एहन छथि जे राधा जकाँ बिना किछु बजने, बिना ककरो कहने अपन दर्द अपन पीड़ाके झेलैत रहै छथि, बस एहि लेल कि अगर किछु कऽ लेब तऽ माँ बाबूके नाम खराब भऽ जायत, तऽ घरक इज्जत खराब भऽ जायत आओर ई समाज की कहत हमरा। अपना सबके एकटा बहुत प्रसिद्ध कहावत छै, बेटी जन्मे ने बेटी कर्मे डराई। सचमे नहि पता रहै छै कोनो मायके जे हमर बेटीके कर्म एहि राधा जकाँ हेतै, नहि तो अपन बेटीके छठिहारे राति नून चटा कऽ मारि देनाइ उचित समझतै। जे माय अपन बेटीके बच्चामे करू तेल लगा कऽ पूरा देह मालिश करै छै, एहि लेल तऽ नहि कि हमर बेटी पैघ हैत आओर इंसान रूपी राक्षस एहि तरहक हमर बेटीके साथ व्यवहार करत। सच कहू तऽ अपन समाजमे एकटा एहन वास्तविक घटना है कि हरेक इंसान हरेक दिन राति एहि घटनाके देखै छथि, सामना करै छथि, मुदा चुप भऽ कऽ देखते रहि जाइ छथि आओर साँझ होइते चुपचाप खाना खा कऽ सुति रहै छथि। हँ, हमरा पता अइ कि एहि तरहक सच्चाइसँ बहुत लोकके आपत्ति हेतनि, मुदा हमहूँ अपन जीवनक एहि उमरमे बहुत एहन घटना अगल बगलमे होइत देखने छियै। कहीं ने कहीं हरेक घरमे एकटा एहन राधा मिल जेता आओर तथाकथित राजा बाबू जरूर मिलता। एहि दुनियामे ज्यादातर लड़कीके अपन जीवन साथीसँ किछु ज्यादा एहन अपेक्षा नहि रहै छनि। हुनका अपेक्षा बस एतबा होइ छनि कि 24 घंटामे किछु समय कनि प्यार, कनि इज्जत, बस आओर किछु नहि। खास कऽ अपना सबके एम्हरके समाजके लड़कीके तऽ बस एतबा चाही। हुनका इहो नहि पता छनि कि BMW के लेटेस्ट गाड़ी कोन मार्केटमे छै, या नहि तऽ इहो नहि हुनका कि बुर्ज खलीफामे लऽ जाकऽ हुनका अहाँ डिनर नाइट करबियौ। बस कनि प्यार, कनि इज्जत आओर कनिक समय। माफी चाहब अगर एहि तरहक शब्दसँ किनको ठेस पहुँचल हुए तऽ। हमर एहि कहानी कहऽके मतलब किछु एहन नहि छलै कि कोनो एक इंसानके लऽ कऽ किछु कही। हरेक राजा बाबूके एकटा सुप्रसिद्ध कहावत, मर्द छियै तऽ मारबै नहि। तो हरेक राजा बाबूसँ हम इएह कहऽ चाहै छी, अपन अन्दरके जानवर रूप राजा बाबूके खत्म कऽ दियौ, उचित एहिमे अछि। एहि समाजमे जतबा योगदान लड़काके छै ओहिसँ बेसी लड़कीके योगदान छै। तऽ एहि तरहक व्यवहार केनाइ बहुत बेकार छै आओर समाजमे कहीं ने कहीं गलत मैसेज जाइ छै। आओर ई समाजेमे नहि, पहिले तऽ अहाँके घरेमे। तऽ जे घरके लक्ष्मी खुश नहि रहता कहियो आगाँ नहि बढ़ता ओ घर। आओर ई हम नहि, अपन सबके हिन्दू धर्मके शास्त्र कहै छै। तऽ कोशिश करू जे ठीक छै, कोनो बातसँ अहाँके हुनकासँ समस्या हैत, कोनो बातके तामस हैत, मुदा मारि आओर पी खेनाइ उचित नहि छै आओर एहिसँ अहाँ सही एग्जाम्पल सेट नहि कऽ रहल छियै। तऽ जरूर कहब बनू राजा बाबू, लेकिन अलग सेंसमे, एहि सेंसमे नहि बननाइ उचित रहत। ई कहानी एते समाप्त हो गेल अछि, मुदा कहीं ने कहीं अपन समाजमे छै कि मर्द जाति किछु बेसिए लेडीजके हुनकर बातके ईगो पर लऽ लै छथिन। तऽ ई दुनिया, ई समाज तहने बैलेंस रहत जहन हरेक मर्द कनिक लेडीज बनि जाओ और हरेक लेडीज कनि मर्द बनि जाओ। बाकी गृहस्थी जीवनमे चलैत रहै छै एहि सब तरहक समस्या। किछु होइ, बात किछु होइ, ओकर उत्तर मारि नहि छै। तऽ जे इंसानके अहाँ साथ फेरा लऽ कऽ लाबै छनि तऽ एते ध्यान जरूर राखू कि मारियौ नहि। समस्या बैस कऽ समाधान कऽ लेल कि मारनाइ उचित नहि छै। आओर किछु केसमे एहन कि मारिते देरी हॉस्पिटलाइज भऽ जेनाइ आओर एहि तरहक कि देख कऽ देह काँपि जाइ छै। तऽ खैर ठीक छै, हमर कहानी किस्सा एते खत्म भऽ रहल अछि। आशा करै छी अहाँ सबके बढ़िआँ लागल हुए। जँ बढ़िआँ लागल हुए तऽ जरूर अगल बगलके लोकके सुनाबू। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल।